तत्सत्। नमो नारायणाय नमः, श्रीकृष्णाय नमः। ॐ सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। आइ हम से किछु प्रश्न आर उत्तर, लोकक जे प्रश्न छै तकर उत्तरके रूपमे हम से किछु बात से कहब। हमरा लोकसभ पुछलक जे चारिटा युगमे से कोन कोन विषय कऽ के लोक शान्ति पाबैत छलाह? तऽ ओकर उत्तर ई छिकै, कृते यद्ध्यायतो विष्णुं त्रेतायां यजतो मखैः द्वापरे परिचर्यायां कलौ तद्धरि कीर्तनात्। उत्तर ई भेलै जे सतयुगमे जे सिद्धि ध्यानसँ त्रेतामे यज्ञ यज्ञसँ आ द्वापरमे पूजासँ लोक प्राप्त करैत छलैक, ओ कलयुगमे केवल भगवान कृष्ण, राम वा अन्यान्य भगवती दुर्गा, जगदम्बिका इत्यादि देव देवी देवीके वा भगवान हरिके कीर्तनसँ प्राप्त भऽ सकैत अछि। ई कतेक आसान छै जे आन युगमे लोकके बड़ा कठिन होइ छलैए, परन्तु एहि युगमे परम नजदीक बड़ा कम समयमे लोकके कल्याण भऽ जाइ छै। मीरा कीर्तने करैत करैत भगवानमे समा गेलीह। सबरी भगवत भजन करैत करैत भगवानके प्राप्त कऽ लेलक, जेकि ओकरा निकृष्ट कहि कऽ लोक बुझै छलैए। तहिना अनन्त राजा सब भेलाह जे अपन भगवानके कीर्तनसँ अपन जीवनके उद्धार कऽ लेलनि। कलियुगमे जखन राजा परीक्षित अयलाह आ हुनकासँ किछु त्रुटि भऽ गेलनि तऽ मुनिपुत्र हुनका श्राप देलकनि, तऽ ओ इएह श्रीमद् भागवतके कीर्तन भजन स्मरण करैत चैतन्य पूर्ण चैतन्यवान भऽ गेलाह आ अपना चित्त मनके ओहि परम ब्रह्म परमेश्वरमे लगा देलनि। आ पाछाँ से हुनक पुत्र सेहो से हुनकर देवी भागवतक पाठसँ हुनका कल्याण कऽ देलकनि। तैँ कलियुग सनक युग आन नहि छै। इएह बात से कलियुगमे होइ छै। एक आदमी पुछलक जे हे यौ, अहाँसभ जे तिलक लगबै छियै तकर वैज्ञानिक कारण स्पष्ट अहाँ कऽ सकै छी? हम कहलियै, हौ बाबू, अहाँके प्रश्न कोनो नमहर नहि अछि, बड़ आसान अछि आ अहाँ जे पुछलहुँ ताहिसँ अनेको लोकक कल्याण हेतै से बात हमरा बुझना जाइए। ठीक छै, तऽ ओकर हम उत्तर से दऽ रहल छी, सुनू, सावधानतया सुनि लिअ। जखन हम आवश्यकतासँ अधिक काज लैत छी तेँ ज्ञान तन्तुक विचारक केन्द्र भ्रुकुटी, ई जे जाहिपर केश कने कने छै ताहिसँ उपरका भाग भेलै भ्रुकुटी, आ ललाटक मध्य भागमे पीड़ा उत्पन्न भऽ जाइत अछि, ठीक ओही स्थानपर जतऽ तिलक, चन्दन, त्रिपुण्ड, ऊर्ध्वपुण्ड लगबै छी। चाननक तिलक ज्ञान ज्ञान तत्वकेँ शीतलता प्रदान करैत अछि। ओना श्रीखण्ड चन्दन तऽ से खास कऽ ठण्डा होइत अछि। आनो जे चन्दन छै ओकर उएह गुण हेतै जे जे एकरासँ होइ छै। कामज्वर हमरा सब साहित्य पढ़ने छलहुँ तऽ व्याकरण साहित्यमे दुनूमे व्याकरणमे तऽ नहि भेटल, लेकिन साहित्यमे कामज्वरमे ज्वर मानस ज्वरमे नाड़ीक हृदय भाग उरोजमे सेहो लेपसँ शान्ति भेटैछ। ई बात संस्कृत साहित्यक ग्रन्थ सभमे उल्लेख अछि जे प्रतिदिन प्रातःकाल स्नानक बाद सन्ध्या तर्पणसँ पूर्व श्रीखण्ड वा अन्य एहि तरहक चन्दन, केसरी आदि तिलक लगबैत अछि, ओहि व्यक्तिकेँ कपार सिर दर्दक शिकायत नहि होइत अछि। एहि तथ्यकेँ डॉक्टर एवं वैद्य हकीम आ हम स्वयं स्वीकार कऽ रहल छी। हमर 88 वर्षक उमेरमे सेहो आइ धरि माथा कपार नहि दुखायल अछि। हम 15 वर्षसँ, जखन 15 वर्षक भेलहुँ, ओहि दिनसँ आइ धरि श्रीखण्ड भस्म त्रिपुण्ड लगबैत आबि रहल छी। ई अनुभूत बात अछि। तेँ हेतु ई तिलकके इएह वैज्ञानिकता छियै। त्रिपुण्ड भस्म तिलक लगेबाक की कारण अछि, इहो केओ पुछलनि तऽ हम कहलियनि, हौ बाबू, ई त्रिपुण्ड धारणके कयलासँ गृहस्थ भोग मोक्ष आसानीसँ प्राप्त करैत अछि। भस्मके एक तरहसँ देवता लोकनिक प्रसाद बूझक चाही। भोगक लेल देववृन्दकेँ चढ़ाओल गेल मिष्टान्न आदि तेँ प्रसाद होइछ। परञ्च यज्ञ भस्म एहन प्रसाद छी जे खायल नहि जाइछ, अपितु भस्मरूपी राख सिरमे एवं शरीरमे से पूरा पूर्ण श्रद्धा भक्तिसँ लगाओल जाइत अछि। सभ सभ वर सभ वर्ण वर्णक लेल ई भस्म लगेबाक से बात छै। तेँ श्रद्धापूर्वक भस्मदान करक अधिकारी सभ छथि। त्रिपुण्ड धारणसँ 27 गोट देव सभ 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 सभक वास छैक। ओंकार सेहो त्रिपुण्डमे स्थित छथि। ओम नमः शिवाय कहि भस्म लगेबाक चाही। भस्म सम्पूर्ण मङ्गलक देमऽवला छी। भस्म आ शिव नाम दुनू भवसागर पार करऽवला नाव आ नाविक छी। जे अनेक जन्ममे तपस्या कयने अछि, ओकरे शिव नाम, हरि नाम वा जगदम्बा नाम, नमः शिवाय इत्यादि, हरे नमः इत्यादि, श्री शक्तियै नमः, श्री भगवतियै नमः, एहि भक्ति एहिसँ भक्ति जागैत अछि। एहिमे पापी कतबो पाप केलक, ओहि नाम द्वारा भस्म नाम द्वारा भस्म भऽ जाइछ ओकर पाप सब। नामसँ बढ़ि पापे नहि कऽ सकत। करोड़ो पाप करत, लेकिन एक बेर नामक जप कर, हरि हरति पापानि दुष्ट दुष्ट चित्ते स्मृतः हरि ई नाम कहलकै कि ओकर पाप राशि जे छै से सभटा तूरमे जेना आगि लगा दियौ तऽ तुरन्ते क्षणमे भस्म भऽ जाइ छै, तहिना भगवान शिवके नाममे, हरिके नाममे, जगदम्बाके नाममे से स्मरणसँ बढ़िकऽ पापे नहि कऽ सकत। भस्म मङ्गलदायक छी। तैँ हम अपने लोकनिक प्रश्न कहलहुँ। ओना हमरा आरो आरो प्रश्नसभ आयल अछि। आब ओ ओ प्रश्न सभके उत्तर हम से दोसर दिन से जतेक सम्भव हैत से देबै। आइ आइ एतबे कहै छियै। किछु गर्मी बेसी छै, तैँ लऽ कऽ हम से पराभूत भऽ रहल छी। अतः ई दूटा एहि प्रश्न सभक जे उत्तर देलहुँ हेँ से अहाँ लोकनिक कल्याण हुअ। अहाँ लोकनि से ई भौतिक संसारके जे बात छै से तऽ अहाँके सङ्ग नहि जायत, परन्तु आध्यात्मिक बात सब जे छै से अहाँके लाभ पहुँचायत। जेना भूखल लोकके से अन्न देलासँ, पानि देलासँ आत्मतृप्ति होइ छै, तहिना आब भौतिक संसारके भोगके बादो से अहाँ सब स्मरण राखी जे भगवानके हरिके नाम हरये नमः कहैत जेबै तऽ भऽ गेल, सब सब पाप भस्म भऽ जाइ छै। तैँ ई कहैत हम आब श्री शिवार्पणमस्तु। श्री हर हरे नमः, श्री माधवाय नमः, श्री गोविन्दाय नमः, श्री रामाय नमः, ई कहिके एकर हम अन्त कऽ रहल छी। श्यावर रामचन्द्र की जय।